यौ यौ सुनू ना। हाँ कहू ना। ई रास्ता कतऽ जाइ छै? ए ससुरी के नाते वहाँ चिन्हले ने नेता के बड़का आदमी बन जाए की। ओ यौ दोस्त छी। ए दूर दूर हाँ, कोरोना भी है। कोरोना है यहाँ सब। हाँ दोस्त केना हाल खबर दे गाँव के? कथी कहू दोस्त, लॉकडाउन में नहीं कोनो काम धाम नहीं तो बैठल रहे छी दोस्त, कथी कहबै। दोस्त सुनलिए गाँव में पंचायत होय वाला है। हाँ दोस्त चलू ना, ऊपर का पंचायत वाला है गाँव सब घुमा दे। चलू चलू दोस्त 2-3 मीटर के दूरी पर चल। दादाजी चोट लागि गेलो पिछड़ा दो। रे चटुरा खाली गमछे चटी रहे, खाली गमछे चटी रहे। पंचायत में जाकर बजोगे ना। जाइ छियौ संत राम जी, सुखरा के पठेने छियै, अबैत होतै आब। जाओ जाओ। अच्छा ठीक है ठीक है। रे लाल किशोर कथी साला पूर्वक पंचायत कर लगे बजा ले ले। और कहाँ हो? करोड़पति है घुमचाराम। अभी यो संत राम जी वो जो सुगर टोल में जो रास्ता नहीं बनी पछलक्का, वही के 2 लाख में केना बनते करोड़पति, आ उ सब मिल के विचार करी है। हाँ ठीक है ठीक है। की नेता बनते? नेता सब छले हम अपन जवाना में। अरे पोखरी खुनावे के लागे बजटो निकलवा लेलिए, लेकिन पोखरी खुनबेबो नहीं केलिए। अगिलका साल पोखरी भरावे के लागे सब बजट निकलवा लेलिए। पोखरी खुनबेबे नहीं केलिए तो भरेबे केना? अबे ढोल लक धऽ लेलिए, टकारो न मार लिए। देखलिए हमर सबके नेता कतौ भेटतै? हैं ना ना भेटतै ना। ये तो लागल के ना गोर बनाने का लगवाता। आयो नेताजी, अहाँ सब पैसा चाटि लेलियै, आ एको बेर ढकारो नहि केलियै। अहाँ हमरो से बड़का चटुराम भऽ गेलियै। एने आओ ना, एने आओ ना। चुप रह जा जा। सुनो ना, तोरा की बुझाइयो संतराम नाम के आदमी संत होइए, बड़के बड़का घुसखोर होइए, नाम के मात्रे संत है। अपना में अपना में खुसर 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 कथी है? अपना में अपना में अपना में यो दिवाई बतियाइ। कथी नेताजी हो पिता? मालिक हमरा साथ न्याय कर दियो। मालिक चोरी भऽ गेलै। कत चोरी भऽ गेलै? चुन्नी लाल के बेटा चोरी करे। कत चोरी कयल घर में? हाँ। की की छलो घर में? की की छलो? बहुते सामान सब छले, मोती सब छले या सोना सब छले। ठीक है, हमरा का बोलबै छी? कठौती में धान लोटा में चावल। अबे ही नहीं उ सब न्याय में हां न्याय ओकरो बोलबै छी, चोरो के तोरा के बाप के बोलबै छी। ठीक है हेबे नहीं? ल सरपंच जी। हां बोलबाबै छी ओकरा। बोलाउ ना। केरा केरा नहीं बोल, काटी के फल ओ फल। नेताजी आयो कथी सोच रहा? कथी भेलै? अभी नेताजी उ बेटा के मारती अभी साला। अच्छा अभी है बैठ। साले तू मोती लाके घरे चोरी कर लिया। हाँ साले तोरा उहे सब सिखेलु हम? उहे सब सिखेलु, उहे सब सिखेलु हैं? छोट मोट चोरी करै छै, नाम बदनाम करै छै अपन बाप के। बड़का चोरी करबे कर लेबे, आ बड़का चोरी करबे बापो के नाम होती है ना। हाँ 1 करोड़ 2 करोड़ के हाथ मारी के बुझली ना। चल अब पंचायत चल। ए दूर रख दूर रख। क्या है वो क्या? बेटा है हमर बेटा। यो यो चोरवा। एक पंचायत तो शुरू भ गेलियो। हां यो शुरू तो भ गेल है। चलो कोई कहियो नहीं एले पंचायत बुझा। प्रणाम नेताजी। प्रणाम रे नेता देखियो अपनी एले ई सब मुंह उठा के दे उठा के। हमरा त हम लेट से कहला हमरा पंचायत अब शुरू होए वाला है। जल्दी बैठो जल्दी बैठो। हां पिछाड़ी में मेरा बने जी का सैनिटाइजर लगेने छ कि नहीं? एकदम एकदम चकाचक। प्रणाम कर मोतीलाल एक चरण। हां रामकिशोर जी मार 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 रुक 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 पांच अभी अभी ना तू की चोर रीला चश्मा पहने चोर में चश्मा पहने बैठो सरकार के रहती है। बैठो ना सरकार। बेसी छी बेसी छी बेसी छी। अरे पूरा चोरी करै छी चोरी करै छी। जेहने नाम रहती तेहने ने काम करबै मालिक। अरे चुन्नी लाल के बेटा तू तो मोतीलाल के घर में चोरी क के बड़का हाथ मार लेले छियो। हम आसो जरा तोपरी बैठ रे बैठ। हां मालिक। हां मालिक ने नीचा बैठ जा बैठ ना। डर भर साथे नहीं छोड़ा। ए संतराम जी अहाँ कथि करब चश्मा के दू ना। चोटियों में नहीं घुसा लेब। फाइट जाए। ए मोतीलाल सुन के हो ये हो ने चोरी केने घर में? हां मां। ए इने चल बैठ बैठ। वो ओकरा घर में के चोरी के लिया? मान छल द चोरी कर ले। कथि कथि तोर चोरी कर ले? मोती सब छले सोना चांदी सब छले पूरा पेटी लगे। अच्छा और कटौती में के धान और लोटा में के चाउर यो नहीं छलिए जो चोरी कर लिए रे। तोरा की चाहिए? खाए ला नहीं मिलले लॉकडाउन में। सुनित रे पंच तोर बाप ने कमा के दी हो ना ये सब कर कमाए है तोर बाप ने कमा के दे नहीं बाप के चोरी कर लगे। बाप नहीं कमा के दे त हम चोरिए क के अपन पेट भरै छी। मालिक हम कथि कहू अहाँ सब जे फैसला सुनाबे उहे मानबे की बस हमरा साथ इंसाफ कर दी। ठीक है ठीक है ठीक है। होते है रे लाल किशोर रे साटोरा रे करोड़पति रे पंचारा सब कुछ तो सुन लेना ना की कहने कांड कहने से आइ से 40 साल पहिने जब पंचायत कैले छलिए ना उन्हें फैसला आयोग कर के है बुझली ना। हाँ के पोटा बिटा बिटा के तो दू बिटा का भेजबे नहीं अब भूपति सिंह के बेटी जोरे तू गोरहा खेत में तू तू कर कर दे रही है। अरे रे रे पोता कथि कोई सुनी त? अरे पोता गोरहनी में कथि कर गेल छली? गपा गप कर गेल चल बुझाय। हम नहीं कुछ कर गेल बाबा ई सब हम फसा देल मोबाइल तो कल के उठा दी मुरी पगरन सब का से पैसा खाई के है ना तो इधर फंसा देल की। झूठी बोली छी साथ देवा तो झूठ बोले छी तब कथि भेली दूसरो छाड़ा छोड़ी के गुरहनी वाला के फैसला होई देख ना छाड़ा के कते मारे हो। अरे छौड़ा के छोड़ ना छौड़ी के बता ना ना दूर चुप देख सर से। क्यों कौन सा सब मानो सार के मारो ना सार दूध के दांत टूटल सार पनीर खा जाए अब। कथि कहियो रे पोता कथि करै छी? देखै छी पूरे परिवार के नाक कटवा के रख देली तू। राम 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 राम। आई हमरा दम नहीं तोरा मार सके कथि तोर बाव है बाव बिन बाव के बेटा एने रही। केहन लगी सार एक फूक मारबे तो 10 कोस दूर जाके गिरती। मुझे मारते का हमारा सब के फैसला ही भेल हुआ कि हगु राम के पोता के 125 रुपया दंड लगता है से अपने समय बाइक ले आ आ विभूति राम के पोती जोरे एकरा अगला सोमवार के मंदिर में बियाह कर पड़तो। नहीं करबे हम। बियाह नहीं करबी के तोर बाप को तो बियाह के तू करबी है पहले खचाए रहे छोड़ दो पंचायत छोड़ दो। आ जकरा पर हाथ डाल दी उ तोरा राखी पड़तो जे भी हालत में नहीं तो देख ले ई तुझे पर से ओइ पर ही कर ले। हाँ हाँ करिए पड़ते बियाह एकरा, करिए पड़ते, करिए पड़ते एकरा बियाह। उन्हें फैसला आयोग कर के है बुझली ना। अरे निशा तिसा लगू के पंचायती के गोटी खेलो गोटी खेलो उधर देख उठ तोरा 1,51,000 के डर लगलो से अपने सब मिलके बांट ले। हाँ जय घर में तू चोरी कहने छले तो वही घर का भी जगते नहीं रहले। अब वही घर में क्या दोसर चोरा चोरिए नहीं करते तो तोरा वो घर अपन नाम पर करऽ पड़तौ बुझले ने। आय आब तोरा कोनो उपाय ना हो बुझले ना। हमें तो पुरनका घर नहीं लेबे। तार ऊपर से चोरी सीना चोरी है। ए लिए पड़तो हम नहीं लेबे। हम तू मार देखबे करची के मार देखबे तो नहीं मार लगलो से तेरे निकाल के गिटार बजा देबो। मालिक लाभ पीछे जीता हाँ सुन ज्यादा खुश नहीं हो बुझली कि नहीं। घर के पनिया देके सैया सुसार करिए ही नहीं कर आ नहीं करबै तो सुनी पंचायती कथी कही। हाँ तो कहतो से कहलको एना एना मतलब ओकरो नहीं जाय देतो आ नीचो नहीं रह देतो से बुझलिए। बीचे में लटका देते बीचे में लटका देते बुझली। हाँ, आ गाँव समाज के मार तो बुझबे कर छै की करी से उल्टा बाइन बाइन के कुछो नहीं करतो देर करम तुरम तुरम हाँ। पहिने जका सोच कर देबो। टेर छै भेल से आजकल बड़ तोहर हाथ चलू दोसर दोसर के घर में से बात याद रखिए। देख बउआ तू घर में हार रख ले ले तब घर तोरे लिए पड़तो अब कोनो उपाय नहीं हो। हम नहीं लेबे। नहीं लेबे लिहिए पड़तो लिए पड़तो थाना तो हम तोरा नाम पर कर देबो। तोरा नाम पर कर देबी। हाँ ता तुम्हारे बाबू के देबी से ने बाबू के घर ना हो। हम अपन चौरिया में सुतब। चोरी करे तो अलग दोसर कोई चौरी में हाँ वाह बेटा वाह, चोरिए कर लेले, घरो अपन नाम कर लेले और जे कुछ पैसा छलै सेहो अपन नाम कर लेले। वाह आब गर्व होइए हमरा तोरा ऊपर, साँचे कहै छियौ मजा आ गेलौ। चल चल करते फैसला तो भए गेलै हमरा कोरोना टेस्ट कराबो। चल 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 के मरवा दे। यौ दोस्ती कोन पंचायत भेल गा हमरा तऽ पूरा पागल कऽ देलकै यऽ। चोरी करऽ वाला के तऽ पूरा हवेली मिल गेलियै आ जकर हवेली छलै से कंगाल भऽ गेलियै। कथी कहबै ई दोस्त केहनो ई एहनो पंचायत भेलै गाँव के कोन अथी अब। कथी कहबै दोस्त शुरुए से एहने है गाँव में पंचायत। सॉरी सर चलू गाँव घूमै छी अपना सब चलू। निर्णय कोनो चीज के करऽ के है अहाँके तऽ पक्ष विपक्ष के छुटिया के अहाँ सब निर्णय करल जाउ। दोषी निर्दोषी दोषी के सजाय दियौ निर्दोषी के न्याय दियौ। ई गांव समाज के हमरा सबसे आग्रह है कि ई सब करल जाउ। और अहाँ सबके ई वीडियो नीक लागल होय तऽ लाइक करो शेयर कर देब, शेयर कर देबै सब्सक्राइब आ करू सब्सक्राइब कर देबै आ बेल आइकन के सेहो दबा देल जाय। बाय बाय। घर में रहू घर में रहू आ कोरोना बाहर। में